फेकन भाई के सरहोज बाहरे रहै छलै, तऽ बाहर से एलै बहुत दिन पर, तऽ भेंट करऽ गेलै। तऽ फेकन भाई 1 किलो रसगुल्ला लेने गेलै, रसगुल्ला देलकै। तऽ फेकन भाई के सरहोज जे से रसगुल्ला ओहिमे से निकालि के एगो खाइत कहे, हे रसगुल्ला तऽ बड नीक है, बड़ टेस्टी है, कतऽ से लेलियै? फेकन भाई कहे, हम एम्हर उम्हर से लबै छियै, अपने पार्टनर के दुकान है, 1 नंबर दुकान है, ओही में से ले लिए, हम डुप्लीकेट नहीं लै छी। फेकन भाई सोझमतिया सब कहानी बताबऽ लगलै। अबै छलियै तऽ कहलियै छै अपने पार्टनर के दुकान में लऽ लेबै, आ संजोग से पार्टनर नहीं भेंट भेलियै। गेलियै दुकान पर तऽ कहलियै, तऽ पार्टनर के छौड़ा छलियै, तऽ पार्टनर के छौड़ा छलियै, तऽ कहलियै रे दही 1 किलो मिठाई दही, 1 किलो मिठाई जोड़ि कऽ देलकै। तऽ हम कहलियै आइ रहो तू जे दुकान पर रहै छी रे, तू तऽ रसगुल्ला दुकान में रहै छै, मिठाई खाय खाय के तऽ तोरा मन में होइत हेतौ, तऽ मिठाई तू बड्ड खाइत हेबे। तऽ छोड़ा कहै नहि, बोलू मिठाई तऽ जे है से खाय के मन होइ है, लेकिन पप्पा रहे गिन गिन के एहिमे धेने, तऽ जे है से मारतै, ताहि दुआरे हम की करै छी खाइ नहि छी। निकाललियै ओहिमे से कनि रस चूसि लेलियै आ फेन जे है से रसगुल्ला ओहीमे धऽ दै छी। ई बात सुनिते ओकर सरहोज जे रसगुल्ला मुँहमे देने छलै से कहै वएह। फेकन भाई गाय की भेल, की भेल, खराब लागि गेल? अखन के तऽ कहै छलियै बड्ड नीक है, तारीफ करै छलियै। फेकन भाई एक दिन फोन लगेलकै अपना सरहोज के, तऽ फोन पर पहिले हाल समाचार पूछलकै, तब कहे हे अहाँ एकटा बात बताउ तऽ प्रशांत किशोर के साथ में छियै कि नहि छियै? ओकर सरोज कहे गई मैं एहन बात के कहलक, आगि लगाबऽ वाला, बाप रे बाप, हम केला केकरो साथ में रहब? देखी तऽ हमर घर वाला बाहर में है, हमरा विश्वास पर एहिठाम छोड़ि देने है, केहन बात आगे के फोन कऽ कहलक? हमर अड़ोसनी पड़ोसनी कहू ने, ओकरा हम आगि उठा कऽ धऽ दै छियै, के एहन आगि लगौलक? लोक सुनते तऽ की कहते? हम केला रहब केकरो साथ में? हमरा तऽ लग पास में अखन एगो बच्चो नहि है, कुट्टी कटै छी आ भैंसी के या सानी देबै। गाम में एकटा बाबा एलै, तऽ सबके कहै बाप रे सिद्ध बाबा है, बहुत पहुँचल बाबा है। एखनो भाई जे के आस्था बड बजा के लेलकै, अपना ओहिठाम भोजन करौलकै, खूब सेवा सत्कार बढ़िया से खेलकै, बाबा प्रसन्न बुझेलै। तऽ फेकन भाई कहलकै हमरा किछु मांगऽ के इच्छा होइया, मांगू। आ बाबा जे से एकरा ये भोजन केने रहे सब कुछ, तऽ केना नहि किछु कहो। कहलकै अच्छा बनी मांगि ले एगो चीज, कोनो चीज मांगि ले। फेकन भाई सोचलक कथी मांगलू? पहिले तऽ सोचलक कि जे नौकरी नहि है, बेरोजगार छी, तऽ काम मांगि लै छी। फेर सोचलक जे है से नौकरियो में बेसी पाइ नहि देबै, पाइ के खजाना मांगि लै छी। फेर जे है से दिमाग में आयल कि गर्मियो बहुत है, गर्मी से हमरा गर्मी बेसी लगैत रहे, परेशान छी, केना मांगू? तऽ एके बेर लपेट सपेट कहलकै अच्छा बाबा हमरा जे है से एहन आशीर्वाद दे कि हमरा नौकरी मिल जाए, आ जे है से पाइ के खजाना हमरा पासे में रहे, गर्मी हमरा बिल्कुले नहीं लागे। बाबा कहल हे एकेटा में 3 गो चीज मांगि देला, अच्छा बनी कोनो बात नहीं, भगवान कृपा करता आशीर्वाद दे तऽ तोहर मनोकामना पूरा भऽ जेता। बाबा चलि गेलै। किछु दिन के बाद संजोग से फेकन भाई के नौकरियो लागि गेलै, लेकिन नौकरी तऽ लगलै, लेकिन घर के खर्ची बुझिते छियै, धिया पुता के ट्यूशन फीस, बिजली बिल, फलान चिलान, दौड़ दवाई, नीक बेजाय खर्चा पूरा नहीं होई, घर में तंगी बनले रहे। तऽ मने मने फेकन भाई सोचलकै जे से बाबा से आशीर्वाद तऽ मंगलियै, दैयो देलकै, लेकिन जे से ओहि हिसाब से कुछ बुझाइए नहीं। अच्छा बाबा आब कहियो भेंट हेतै तब ने। 1 साल बाद बाबा फेन घुमैत फिरैत आबि गेलै, फेकन भाई के टकरा गेलै। फेकन भाई जे से बजा कऽ लोकके फेन सेवा सत्कार केलकै, आ तब जे से पहिले खिया पिया कऽ तब प्रेम से कहे बाबा एकटा बात जे से पुछिए तऽ हम अगिला साल जे से आशीर्वाद देने रहल, लेकिन आशीर्वाद तऽ दऽ देलक, लेकिन हमरा लेकिन ओ सब पूरा सही सही हमरा नहीं बुझाइए। कहलकै अच्छा बनी बताबऽ कथी रह तू आशीर्वाद मंगने? तऽ जे जे कहने रहे कहलकै कि एना एना मंगने रहे कि पाई के खजाना हमरा पास में रहे, गर्मी नहीं लागे, नौकरी मिल जाए। तो बाबा कहलकै अच्छा नौकरी तोरा मिलल कि नहीं? कहलकै हाँ नौकरी तऽ हम करै छी। एगो बात सत्य भेलै। अच्छा कतऽ नौकरी तू करै छह? कहलकै एटीएम में हमरा सिक्योरिटी गार्ड के नौकरी भऽ गेल। अच्छा तू कथी कहने रह कि पाई के खजाना हमरा बगल में रहे, ई तऽ नहीं कहने रह कि पाई हमरा जेबी में रहे कि बैंक में रहे, तोरा बगल में पाई के खजाना एटीएम के मशीन रहे है कि नहीं? फेकन भाई कहलकै हाँ से तऽ रहे है। तऽ तब तू तऽ ई नहीं कहने रह कि हमरा जेबी में पाई रहे। तेसर बात कहने रह कि तू हमरा गर्मी नहीं लागे, तऽ एटीएम मशीन वाला घर में जे ड्यूटी करै छह ओहिठाम एसी लागल रहे कि नहीं?